यही धरती से सोना उपजे आ उपजे हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानवा रोटी रे। कते दिक्कत होय मजदूरियो करे में, देख सुखल खेत में धान रोपल नहीं जाई है के, सब पानी सुखा गेल तब मलिकवा कहलकै कि जाकर रोप दिया धान। धान नहीं रोपबै त खेबै कतऽ से? लोग सब कहावत में कहे कि दुनी रोटी चार के आ चटनी प्याज के। हाँ। जब तक हाथ प्याज जे नहीं लड़बै त ई रोटी कतऽ से आयत, भात कतऽ से आयत? आँय? हाँ रे, बात बुझल यऽ, लेकिन हमरा नहीं आबे के मन छल, जबरदस्ती अहाँ लऽ के एलियै। बुझियौ, आइए अकेले जे कमाइ छियै त अकेले कमाइत कमाइत बुझियौ हमरा ढौ ढीला भऽ जाइ है, आ दुनू प्राणी जे रहबै त दूगो देहारी होतै, घर जाय आगे मुँहे धड़क से उन्नति कऽ जायत, ताहि दुआरे नहि अहाँके हम साथ कऽ के लबै छी। आँय? गे दैया, गे दैया, हमर डाँड़ दुखाय लागल जुबा। बुझ, हे हे हे, साहस करू, साहस करू, अखनी साहस करू। मारि दू हमरा, खटेबते खटेबते मारि दिअ। बुझियौ कहिया सिखबै? आँय? कहिया सिखबै कोइ ना। धिया पुता जे फेर हो जायत बीच में तऽ फेर अहाँ सोहरिये घर में रहि जेबै का, तऽ फेर काम काज नहि ने कऽ पेबै, ताहि दुआरे अखनी बच्चा में बड़ लेट है, ताहि दुआरे यहाँ काम काज करू है ना। ओहिके बाद तऽ फेर अहाँके जे 9 महीना रहे के है सोहरी घर में, बच्चा जब पेट में भऽ जायत तऽ फेर घरे ओगरे पड़त। अहाँ रोपू, हम नहि रोपै। की भेल? हमर डाँड़ दुखाया बड, कनि काल आराम कर लिअ ना। बुझियौ आराम करबै? हाँ। चलू। चलू आइ पर में। चलू। हमरा बड डाँड़ दुखाया के। की कहै छी अहाँ से तऽ हम परेशान भऽ जाइ छी क। आँय मलकाबा जे कहीं देखतै तऽ हमरा जे है बातो कहत। आब तो लोग मर के काम करता है, मर के। अते अते आराम करू। आ हा हा हा। कहत आओ। आइ रे बाप रे बाप रे बाप। अहाँ सब जे बैठ बैठ गेलियै हन, आइ मालिक आबै है तऽ कहै छी अहाँ सबके पाइ उइ नहि दियाएब। हे दलाली नहि करू, अहाँ दलाली नहि करू, अपन अपन काज में लागल रहू। मंगनी के लिए ये? मंगनी के लिए ये। रुपैया लेबै मंगनी के? हमरा बहू के डाँड़ दुखाइ है तऽ ओकरा हम कनि देह दबा दै छियै। अच्छा जे मर्जी है से करू, हम मालिक के कहि देबै। अहाँ कहि देबै, अहाँ अहाँके जे ज्यादा कऽ के देब बोनि दऽ देब। केना के छाउ उठे है मुँह लऽ कऽ? कहले कि तुम से है पे। बुझो तो अपन काम करू, हमरा कनि डाँड़ अपन काम से मतलब नहीं रखता। गदैया गदैया। दो गलास सब कहीं के। या चुगली कुटली बना काम करैत रहे। गदैया गदैया। बढ़िया जका, बढ़िया जका। हाँ। कतऽ कतऽ यहाँ के डाँड़ दुखाइ है? या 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 लूर जना के निहुर के धान रोपै छियै ना, बुझियौ से दुखाय लगै है। सरबा ई डाँड़ अहाँ के काज नहीं कऽ रहलै हन। आँय बुझियौ लड़की ओना जे औरत बुझियौ कि जे कोमल होइ है, ओकरा भीड़गर काम नहीं होइत रहै है। वएह तऽ बात छै ना। आँय अच्छा हमरा लऽ धान रोपै लए। आँय की करबै, श्याम बाबू रहबै तालमेल में तब ने संसार चलतै आ घर दुआर चलतै, घर परिवार चलतै का। आँय जा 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 जा। नहीं रोपै जे मर्दमा सब देखै है ये। तऽ कथी भेल तऽ देखो। ओ देह पर लोटनिया नहीं मारियो, बुढ़बा से तकैत होतै। ताकत। ए इधर नहीं तकब अहाँ सब। जाइ छी खेत पर पटा के तब के कादो तऽ केलू हन कनौतो, भगवानो भाई के वर्षा दऽ दीते तब के आनंद भऽ जीते। लोग कते पटा पटा के खेती करते, जोश में तऽ हम कऽ देलियै खेती, आब जौन सब के लगा देलियै हन, आब देख रहल छै रोपलक की की केलक से नहि के, आ खेत भाई के नहीं रोपते टाइम टेबुल ओहोमे के टाइट भऽ जेतै खेत सब। जाइ छै देख रहल छी हमरा तऽ भाई सबटी हमरा मेहनत पूंजी बुड़ि जाय, ओ नहीं रोपत जौन सबसे, नहीं रहब खेत पर तऽ जल्दी रोपबो नहि करत, जहाँ तहाँ गाड़ि देतै एक एक हाथ पर दू दू हाथ पर आ भागत बिया के गाँथि के, आ खेत पर रहब तब ने रोपबो करत चैन से। देखबै छै कते बाप रे बाप उज्जर भऽ गेल हन कादो सब। ये बूढ़ा सब रोपाइ छै यौ? दुनू बैठले है यौ। बैसले छै दुनू? हाँ, वएह दुनू बैठले है। अरे तोरी के अहाँ क्या ने बिगड़लियै यौ? बिगड़ली तऽ मारे ला दगो दुनू प्राणी। ओहो छलियै देने छलू, देखा के रोपबै ले तऽ किया ने रोपलियै? ए कहलियै मालिक अबैया है, आइ बड्ड गार देत बुझली। आ से दुनू प्राणी देखै छियै खरौर में नुकायल ये। तऽ बाद में कहबै ई नहि से पैसा अपनो दियौ नहि दियौ, से कहि दै छी। हम किया कहब दियौ चाहे नहि दियौ? जौन के विरोध होइ के जौन नहि करै छै। हाँ तें कहि देलहुँ। बोलै छै एको बेर देखै छियै नुकायल छै। देखहक एनाहिते बजे छोड़ि देलकै बिया सबके, कते कते दूर पर रोपि दैये आ से नहि कहि आ पैसा लै बेरमे कहतै जे हमरा चाही करेंट रुपैआ। देखऽ कतौ चलि गेलै दुनू आ से नहि कहि, देख नहि रहल छी। हमरा खरौर मे छै खरौर। ये अहाँ के ढील बिछै छी, अहाँ के लीख बिछै छी। अरे ढील बिछै छी, अहाँ के लीख बिछै छी। हम तऽ पुट पुट मारै छी, अहाँ चमकुनिया मारै छी। ये का गोट के यहाँ के चमकुन ढील आ लीक सबटा हम केस में के बीछ देब। सबटा बीछ दिअ। हाँ, इएह आराम मौका से छै। बैसल रहू आराम से। हाँ। अरे तुरी के अतऽ सुन रहल छै अपन खाही में जाके बैठ ढील रहरा रहल ये, या ढील बिछै ला ले हन। रे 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 सुनै नहि छी? इएह होइ छै धान रोपनाइ। ओ मालिक, है मालिक कनि हमरा बहू के जे माथा हगुआ लगलै। बाप के हगुआ हगुआ लगलै तऽ घर पर कत्ती के हगुआ लगलै तऽ देखियौ हे धान के बच्चे दू गो रोपै छै आ तोरा दुनू के की भऽ गेलौ? घर वाली हमर कनि कोमल है का, बेचारी के डाँड़ दर्द करे लगलै, तकर बाद ढील हगुआ तऽ लगलै। बाप के हलुआ लेलही, डाँड़ हगुआ छै तो घरे पर बैसल लै की? अरे आराम तऽ से कथी लए खेत में ले रे? रोपेबे करते ना आराम से। अहाँ तऽ बाजि नहि सकै छी कि खाली पैसा आबे ने चाही करेंट रुपैआ। यौ मालिक, है ए देखियौ, अगर हमरा बहू के माथा में ढील भऽ जेतै तऽ हम लग में जेबै तऽ हमरा माथा में ढील पड़ि जेतै। आ ओहिके बाद हम जे यहाँ लग कहियो कताल के जायल करब तऽ फेर अहाँके ढील पड़ि जायत। हमरा ताहि बाप दुआरे। के हलुआ ढील पड़ि सकलै? तू ने सुतबिही बहू लग, हम जब थोड़े सुतै ओह, झाटा मारी लगा है। हमरा लगे ना कहथिन ई आय। तऽ केना बाजी? एहन बात किया बजै छथिन का? एहन बाजते छी एहन बात तू। किया बजै छथिन का? एहन बात के चुगली लड़लखन? हैं चुगला ढुगला सब, हैं के चुगली लड़लखन? हैं के लगल ई बुढ़ा पहिले धान धान नहि नहि रोपि रहल हैं? छै। रोपलियै। हैं? दुनू प्राणी बैठल छी खरौर देखी देखी दोनों प्राणी है। बैठल छी, कुछो बैठल छी, मतलब है यहाँ के किया बाजि नहि सकै छी रे? सुरखोरू का है मालिक लग, बाजि नहि सुरखोरू। सकै छै। तू जते बुझै छी से सही बात कोइ बाजतौ? कोई बजे कथी के लिए? कोइ नहि बाजतै। किया नहि रोपै छी? मालिक ई दुनू लेबर रहत तऽ हम खेती में नहीं आयब, नहीं आयब हम खेती में। तऽ पलैया खेती तऽ हम नहि हमरा आयब। दुनू प्राणी के एगो अकेले खेती दऽ दिअ। हाँ सही बात। हाँ, हम हमरा अकेले ई रोपब। खेत पहिले रोपे तब ने, एना तऽ सुखि गेल हन खेत सब एना के। ये तो सूखि गेल तो हम ठीका लेने छी, अहाँ दमकल चला के पानी दियौ खेत में। तब हे पटा के कादो कोने छलियै, भगवान रोकबै जे की भऽ गेलै से वर्षा नहि भऽ रहल छै। हाँ से हमरा अपने तो भगवान टेंशन से फरियाइयो, हमरा से नहीं फरियाओ। हाँ इहे ले आयल ई हन। दुनू जे है मर्दाबा जे हमरा बहू के जे अथी करै है। आ ये दुनू मालिक यौ, ई दुनू प्राणी रहत मर्दाबा मौगी तऽ हम सब नहि आयब। फेर ओला नहि तऽ कोइ नहि आयब। ओला पर्दा लऽ लेब। अरे कुछो नहीं चाहिए, हमरा दुनू प्राणी के नहीं आवे देब हमरा सबके साथे। सुरखोरू देखो का देखो है मालिक के साथ। दुनू समय में जमा कर भऽ रहल छै, पोसै के नामे नहि बुझियौ छै। चुगली लारि देलकै। वएह चुगली लड़लखिन। हाँ वएह। वएह ना। बाप रे बाप। हमरा चलू। हिनका सबके नहि रहै साथ में रहै के, हमरा पाइ दऽ दिअ, पाइ दऽ दिअ। पाइ कथी के दियौ तोरा? कथी के पाइ दियौ? कते खेत रोपले से पाइ दऽ दियौ? अरे जे तोरा पली गेलै तोरा पली कते ना। दऽ दियौ पाइ? तऽ हम नहि देबौ। पूरा दिन के देहारी लगतै। देखियौ एको ओतऽ रुपया से नहि। झेलियै हन दू लगा, देखियौ कते लम्बाई चौड़ाई है। ए, रोपलियै। पाँच फुट आ पुरबे एते नहि तक करतौ रे। रोपलियै हन। एको जन नहि पुरतौ तोरा। हमरा देहारी अखनी देथिन। पाइ दिअ, अखनी के अखनी। पाइ नहि दऽ सकै छी तोरा, जे करबाक छै तो कऽ लिहऽ। देख लियौ, देख लियौ। हाँ एकरा जल्दी आइ खतम कऽ देबै, एकरा एक रुपया नहि देबै हम पैसा। हाँ ये दुनू आउ। के लगा दिया हमरा। हाँ हाँ सुन एम्हर। पाइ नहि देबै अहाँ? ना जे सुनू करबाक छै। एम्हर। पाइ अहाँ नहि देबै? हाँ नहि देबौ। यो सुनू ना। ठीक है, की कहै छी? ई बुढ़वा पैसा देला नहीं माने है ना। हाँ एगो काम करब की? आ, ए भिंडी खेती ने बचा बुढ़वा के भरि पाँच के धरे छी, अहाँ फोटो घीच लू आ ओहि फोटो लऽ के ब्लैकमेल कऽ के पैसा लै छी। हाँ सही बात, बजा सही ना बात। प्रेम से बुढ़वा के। यह तरीका ठीक है पाइ यह असुले के। तरीका ठीक है, बजा। ये मालिक बढ़ि गेल हन आ से नहि कहि मालिक डेढ़ टेबुल में नहि रोपैया। तमसा गेलियै झूठे में। तमसाइ बला तऽ तू काजे चलही रे। सुन हाय हम नहि तमसेयै। अहाँके हम ई पूरा खेती रोपि देब। बाप के एगो बाप बात से सुनू रोपल पहिले। हेतौ आबे। एगो बात खेत के बच्चा टाट कऽ देलक हन एहिमे की लगतै आउ ना दालक अथी। बाद में जे फरिया आउ फरियाब करै छै आउ अस्थिर से कोनो बात होय है झगड़ा झांटी करे से नहीं होय है झगड़े से सब चीज सुलभ होइ छै शुद्ध से नहि होइ छै आब आब अस्थिर से कोनो बात होय है अस्थिर से स्थिर से बैठू अतः अस्थिर से बैठू मूड अस्थिर खराब कऽ देलक हन हमरा हाँ एलहुँ हन खेत देखै लए आ केना तो रोपा जा आ तऽ बैठत ना की कहू की बात ये हे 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 की बात ये पैर पाँच का पर पर बाप रे बाप कते खेत बाकी ये हम मोबाइल चालू करै छी मोबाइल चालू करै छी नाश्तो चाहिए रे तका ए ए, ई सब हमरा अथी को के की हाथ ये बाप रे बाप बस भऽ गेलै फोटो घिचा गेलै हाँ घिचा गेलै फोटो आ ये अच्छा। फोटो जे फेसबुक पर वायरल कऽ ए, ई सब फेसबुक पर- इंस्टाग्राम पर वायरल कऽ देबै ना, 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 आ ना, यहाँ ना, के इज्जत माटि में मिल जाए नहीं नहीं आब नहीं ई ई सब नहीं कहथिन करबै। कि हमरा सबके दिहाड़ी वाला पैसा देथिन कि फोटो वायरल करिए नहीं हाँ। नहीं वायरल नहीं कहबै करबै। मालिक बा एक नंबर के खचरे भरि पाँच के हमरा धो दे ए, हाँ। हमरा नहीं फंसावे नहीं नहीं हमरा फंसावे किया नहीं हम अपने फंसायब? छी प्रतिष्ठा वाला गाँव में ई सब बुझ जेतै तऽ हमरा चलो नहीं देते हन अच्छा ई सब हम नहि जब करबै। चाहै छी इज्जत हिनकर बचल रहत नहीं, नहीं, तऽ नहीं। हमरा पैसा दऽ दे हम मोबाइल जाइ में छियै सौरा दियौ पहिले पहिले पैसा लाबो मोबाइल में सौरा दियौ पहिले हम मोबाइल में से डिलीट नहीं कऽ ए, सकै छी हे, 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 हे। हाँ। हमरा पहिले पैसा हाथ चाही जोड़ै छी हाथ जोड़ै छी मोबाइल में सौरा दियौ पहिले हाथ की पैसा जोड़ै दऽ छी आ पैर की जोड़ै छी का पैसा देब देब पहिले पैसा लाबत हमर के पैसा दिहाड़ी। दऽ दै छी ने दऽ दै छी बाप रे दियौ, बाप। दुनू के पाँच पाँच सौ के दऽ जौन सबके एते अथी भऽ गेलै हमरा फसबै लागे के पचिया लेलक हन पाँच पाँच सौ के दुनू प्राणी हाँ पाँच पाँच सौ बाप रे हे लिअ 500 भले ओकरा सबके 250 आ रुपया पाँच देबै सौ ओकरा ला बाप रे बाप के जोने सबके राज ये 500 के जगह आई दुनू आदमी 1000 रुपया कमा लेलियै आ वो हो आधे दिहाड़ी में अनाहिते की करब बला के मेल कऽ कऽ कहियो कताल के फंसा देल करबै सही बात। है ना 500 के जगह एके बेर 1000 रुपया लऽ लेल करबै देर कोन बात के 1000 रुपया भऽ गेलै चलू घर चलै छी आँय? मालिक हाँ। मैं चलती हूँ I love you bye bye ठीक छै ठीक छै ठीक छै बजबै ने ककरो लग नहि बजबै डिलीट कऽ दियै हाँ डिलीट कऽ दियौ अच्छा अच्छा। ठीक है हमरा एहि सबके 25 टा बड खराब लागैया अच्छा ठीक छै रुको डिलीट कऽ दै छी का ए छोड़ि ई दियौ की ने भेलै यौ मेटा देलियै चलू ठीक आब छै चलै ठीक छै छी ठीक छै, ठीक छै मालिक अहाँके झूठे कहली किया के मोबाइल में बैटरी के नहीं है अरे तुरी के पैसा कमाइ दुआरे देखाओ देखाओ जौन सबके हम ही भाई के बेवकूफ भऽ गेलहुँ हन जौने सब चलाक भऽ गेल हन लोक कहै छै ने मालिक के बेवकूफ बना दै छै आ सएह बेवकूफ बना देलकै हमरा आ जौन सब रुपैआ लेलक आ चलि गेल अपन आब की करबाक चाही से नहि कही दुनिये भरिके खराब भऽ गेलै देखलियै दर्शक बन्धु जौन सबके ओकरा भेजलियै हन भाइके रोपै लए आ खेतो ने हमरा रोपलक हन आ से हमरा फसबै लए सीधे हमरा पजिया लेलक हन आ कहै छलै भाइके कहै छलै फेसबुक हम छोड़ि देबै आ पूरा गाँवमे भाइके हल्ला पीट दे ओ हेबाक चाही।